दर्शकवृन्द नमस्कार। कार्यक्रम प्राइम टाइम लाइव में अपने सबके हार्दिक स्वागत करै छी। प्रत्येक श्रृंखला में विशेष व्यक्तित्वक संग विशेष संदर्भ पर बातचीत करबाक लेल हम सब उपस्थित होइत रहै छी। आजुक हमरा सभक संदर्भ अछि, हमरा सभक चर्चा परिचर्चा के विषय कही, हमरा सबके वार्तालाप के विषय कही, सहकारी, जैसे आर्थिक क्रांति करबाक सरकार के योजना तहत सहकारी ऐन लाओल गेल छै, सहकारी नियमावली लाओल गेल छै आ देशे भरिमे सहकारी क्रांति जकाँ एकटा अभियान लेने रहे। तऽ की छै सहकारी के अवस्था एखन धरिमे, यावत विषयमे बातचीत करबाक लेल हमरा सबके बीचमे आजुक हमरा सभक अतिथि छथि राष्ट्रीय सहकारी बैंक के संचालक छथिन आ जिला बचत तथा ऋण सहकारी संघ के करीब एक दशकसँ नेतृत्व सेहो कऽ रहल छथिन ध्रुव नारायण यादव जी। हिनका संगे बातचीत करब। स्वागत अछि कार्यक्रममे। धन्यवाद पूरण जी और अपन टीवी के। आब एखन अपने राष्ट्रीय सहकारी बैंक के संचालक जी, हम एतऽसँ शुरू करै छी। जी। राष्ट्रीय सहकारी बैंक छै की? राष्ट्रीय सहकारी बैंक ऐसे 2019 साल से पहिने एगो स्थापना भेल छै जे सरकार के लगानी में भेल रहे और नेपाल सरकार अहाँके 2024 साल में कृषि विकास में गायब कऽ कृषि विकास बैंक जे है राष्ट्रीय सहकारी बैंक बना देलकै जी। और ओकर बाद में सहकारी अभियान कमजोर भेलै। फिर सरकार के महसूस भेलै नहीं, ई सहकारी और के एक मुस्त रूप से आर्थिक स्थिति के या गरीबी हटाबऽ के लागि सहकारी बैंक अति आवश्यकता देखल गई। तो 2057 साल से सहकारी बैंक के स्थापना करऽ के लागि नेपाल सरकार 1 करोड़ रुपया बिउ पूंजी के रूप में राष्ट्रीय सहकारी संघ रहते या ओकरा देल गेलै। ओहि अभियान से राष्ट्रीय सहकारी बैंक के स्थापना कयल गेलै जे सहकारी संघ संस्था और सरकार के पूंजी से ई राष्ट्रीय सहकारी बैंक जे है अभी अहाँके स्थापना भेलै और 2061 साल में एकर राष्ट्रीय बैंक से नेपाल राष्ट्र बैंक से वित्तीय कारोबार करके स्वीकृति दियल गेलै और सहकारी संघ संस्था के देश भरि में राष्ट्र लेवल में एकमात्र सहकारी के बैंक राष्ट्रीय सहकारी बैंक है। अभी के फिलहाल अभी के अवस्था एकर 54 टा शाखा, एकटा केंद्रीय शाखा, कार्य समिति प्रत्येक प्रदेश से एक हुंडा के संचालक, खुला में 4 गो, महिला 33% 500 और एक 3 टा लेखा समिति, जम्मा 15 के कार्य संचालक बोर्ड और 3 गो लेखा समिति के एगो 4 वर्ष कार्यकाल के निर्वाचन में भऽ कऽ अभी हम भरकर 1 साल निर्वाचन। अभी एकर वित्तीय अवस्था हमनी के 1.90 अरब रुपया जे है शेयर पूंजी और तकर बाद में 30 अरब के बचत, 21 अरब के ऋण लगानी और 1.5 जे है ऋण के डुबंती कहै छै ने से मात्र छै एक अवस्था और 450 से स्थायी कर्मचारी के रूप में देश भरि में संचालित छै। ई बैंक के अपने जेना कहलियै एकर संचालक समिति कहियो, पदाधिकारी कहियो, समावेशी जे हिसाब से अपने कहलियै। जी जी। ई बैंक केकरा लागि, उद्देश्य की? ई वास्तव में कोनो भी बैंक होइ छै जनते के लागि, मगर ई बैंक जे स्पेशल शहर में खुला वाला ए लेवल के बैंक सब लग गरीब ग्रामीण जनता के पहुंच नहीं होइ छै। सहकारी बैंक केकरा लेल? ई वास्तव में सहकारी संघ संस्था अपने बहुते गांव घर में देखते हुए छोट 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 सहकारी संघ एकरा फाइनेंशियल सपोर्ट के लागि सहकारी नया नवीनतम टेक्निकल के लागि सरकार से और सहकारी के बीच में बहस करे के लागि और एकरा जे कोनो प्रकार से जे वित्तीय प्रतिस्पर्धा करऽ पड़े तो ते लेवल में सहकारी संस्था और संघ के बनबऽ के लागि राष्ट्रीय सहकारी बैंक के उत्पत्ति भेलै जे अहाँके गरीब जनता के सहकारी संस्था त्यहाँ पहुँचे, ओहि सहकारी संस्था के गरीब जनता के जे पैसा के ऋण के प्रवाह करऽ के लागि या वित्तीय शिक्षा के लागि या शैक्षिक लीडरशिप के तरीका सिखबऽ के लागि एहि मार्फत सहकारी संघ संस्था मार्फत सहकारी बैंक जे है अपने के ओहि मार्फत गरीबा जे अमुखा जेकर कोई 5 धूर जगह नहीं हेतै ओ जनता सहकारी बैंक सहकारी संघ संस्था के मार्फत अहाँके अपन बिजनेस कारोबार या अपन लगनशील कऽ कऽ आत्मनिर्भर भऽ कऽ काम करऽ के ओ लगन लघु उद्यमी सब कऽ सकै छी या गाय पालन कऽ सकै छी, भैंसी पालन कऽ सकै छी। ई अपने आत्मनिर्भरता बनबै छै, तेकर सपोर्ट के लागि राष्ट्रीय सहकारी बैंक अहाँके नेपाल में जे आइ एकम दशक यानी 17 विधानसभा वर्ष भर्खर पुस के में सम्पन्न केली। जी। और ओहि अवस्थामे अखुनका सहकारी बैंक के वित्तीय कारोबार एते प्रभावकारी, एते पारदर्शिता, ईमानदारिता और टेक्निकल रात में जे कर्मचारी सबके दक्षता से छै जे दोसर बैंक से बहुत कर्मचारी सब सहकारी बैंक में प्रवेश करऽ के लागि अपडेट छै। जनता के बुझऽ वाला भाषा में हम ई बुझी जे कबर खबर गबर के जे बैंक सब छै ने त ओकरा जेना कंट्रोल करै छै नेपाल राष्ट्र बैंक। जी जी। तऽ ई सहकारी संस्था सबके तभी कंट्रोल करै छै तभी बैंक न से बुझब? जी, राष्ट्रीय सहकारी बैंक के वित्तीय कारोबार के कंट्रोल राष्ट्र बैंक स्वयं करै छै, ओकर करै छै। जी, राष्ट्रीय सहकारी बैंक के। जी। और एन नियम कानून से गुड गवर्नेंस से संचालन होइ छै सहकारी एन से, जे जकर सहकारी के विभाग रजिस्ट्रार छै ओहिसँ दू हमरा आरके दूगो अभियान से दूगो कथी छै अपने के विभाग से एकदम एहि सहकारी संस्था के एकर प्रवर्धन, एकर अनुगमन, एकर कंट्रोलर, एकर हर कार्यक्रम देखल जाइ छै। दूगो निकाय से होइ छै। दूगो निकाय छै। एकटा ई सहकारी बैंक, अब एकटा ई नेपाल सहकारी राष्ट्र बैंक जे है संस्था आरके अनुगमन नहि करै छै। सहकारी बैंक जे एगो सहजकर्ता करै छै, समन्वयकर्ता के भूमिका खेलबै छै, गलती के ठीक करऽ के सिखबै छै। ई सहकारी संस्था सबके फेर अनुगमन करते नेपाल राष्ट्र बैंक? नहि, सहकारी संघ संस्था के अनुगमन करते लगी सहकारी विभाग, प्रदेश सहकारी स्तर के प्रदेश और स्थानीय स्तर के स्थानीय, और ओकर जे विषय के छै विषयगत संघ, केंद्रीय संघ, राष्ट्रीय सहकारी महासंघ। और सहकारी बैंक जे है ओकरा टिप्स दै छै जे अहाँके वित्तीय कमजोर एहि भऽ रहल है, एकर सुधार करै लए ई पक्ष, अहाँके गुड गवर्नेंस ई भऽ रहल है, पूस महीना भीतरमे साधारण सभा कऽ लिअके छलै, अहाँ नहि कर सकली, अहाँके लागि एते पॉइंट घटि रहल है, एहिसँ पहिने कऽ लेब तऽ एते पॉइंट बढ़त। ई सहकारी बैंक अहाँके ओकर लबिंग करै छै, फोकसिंग होइ छै, सिप दै छै, तालीम दै छै, विदेश भ्रमण लऽ जाइके टेक्निकल करै छै। और ओहिसँ सबसँ बेसी अपना प्रदेश नंबर 2 में राष्ट्रीय सहकारी बैंक के 8 जिला में शाखा, मतलब मॉनिटरिंग करे वाला, प्रवर्धन करे वाला, संरक्षण संवर्धन करे हाँ, एक रूप से ना देखल जाए। और नेपाल भर में सबसे बेसी छाता संगठन के रूप में सबसे बेसी सदस्यता सदस्य भेला राष्ट्रीय सहकारी बैंक के माते, जेकर सदस्यता 11,200 से बेसी। एहन केंद्र लेवल में कोनो संघ में नहीं छै। केंद्र लेवल के संघ में एकरा एकटा देने छै तऽ एकरा कोनो केंद्र संघ में एहि लेवल के कोनो छै, सब केंद्र संघ एहिमे सदस्यता छै, एकर महासंघ में सदस्यता छै, महासंघो एकर सदस्य छै। तऽ एकर टेक्निकल एकर ठाढ़ो और तेसरो दुनू संबंध रखने छै। और राष्ट्रीय सहकारी बैंक इंटरनेशनल में अकुजे, विश्व ऋण महासंघ, राष्ट्रीय महासंघ, अहाँके अपने बहुत सीटा जे इंडिया में छै, बहुते एहन आध्यात्मिक संस्था और छै ओकर आबद्ध छै, ओकरा से ट्रेनिंग टेक्निकल बात सब सीखऽ के आ सीखबऽ के काम करै छै। ई भेलै राष्ट्रीय सहकारी बैंक। बैंक राष्ट्रीय सहकारी महासंघ फेर की छै? राष्ट्रीय सहकारी महासंघ देश भरि के सब सहकारी संघ और के केंद्रीय संघ और के प्रारंभिक संघ और के एकमात्र राष्ट्रीय सहकारी महासंघ छाता संगठन है, जेकर सरकार एक सरकार के अथी छै चक्का छै और दोसर गाड़ी के चक्का जे महासंघ छै सहकारी क्षेत्र में ई छै। किछु दिन पूर्व एकर राष्ट्रीय महाधिवेशन भेल रहे, जी जी, निर्वाचन भेल रहे, ओहिमे दलीय प्रभाव सेहो देखल गेलै। अहूमे होइ छै दलीय प्रभाव त न? आब की छै ई देश में सब चीज में दलीय प्रभाव भऽ रहल छै, मगर सहकारी में हम सब खुला कहि रहल छी अहाँके, न पार्टी के बात कर रहल छी हमर, न धर्म के बात कर रहल छी हमर, न जाति के बात कर रहल छी। हमसब हमर सहकारी के मूल मान्यता के आदर्श बात में रहै छी। फिर भी कभी कभी कल के टीम गुट जे बनै छै ने तऽ ओ टीम के व्यक्ति कोनो पार्टी के नजदीक रहल ने तऽ कहल एहि पार्टी के लोक सब जीतले। तऽ भरकर महासंघ में जे अपने सुनली जे वास्तव में चुनाव भेल छलै, हमर मिशन रहे, हमर एकेटा विजन रहे और मिशन रहे जे केंद्र लेवल के संघ सब है और महासंघ में हमरा प्रदेश में के या हमरा ते दिन रहा देश तराई के हमरा मधेसी समुदाय के लोग कोनो भी कोनो रूप से वही ठाव में कम से के कम 2 आदमी, एक आदमी नहीं 2 आदमी प्रतिनिधित्व होए। जे आइ हमरा के केंद्र लेवल में जते भी केंद्र संघ हो रहे हम खुशी एहि लऽ कऽ छी जे हरेक में 2 आदमी जीतल छी और निर्वाचित भऽ गेल छी। बैंक में हम छी ध्रुव नारायण यादव, अहाँके विश्वनाथ मंडल सप्तरीसँ, नेप्सको ने नेपाल भाषा केंद्र संघ में अहिया सुभद्रा महतो सरलाही के, तऽ हरेराम पटेल बीरगंज के। अभी ये महासंघ में लक्ष्मण यादव महोत्तरी के, तो रामबाबू यादव धनुषा से, और सहकारी बोर्ड में शंभू गुप्ता बीरगंज से, तो रामचंद्र कुशवाहा से। मतलब केंद्रीय लेवल में हमर हमर जे मिशन रहे से हरेक क्षेत्र में पहुँचले। अब वही अपनो आरके बुझा रहल छै जे अब जे अहाँके कार्यक्रम होइ छै तऽ मंचिंग होइत रहै छै, तऽ हमहूँ आर जे बैठै छियै तऽ अपन नीचामे जे साथी सब जाइ छै ओकरो बुझाइ छै, गर्व करके महसूस जतेक करै छै। ऑर्गेनाइजेशन कहलियै ने अपने जी। आ दू दू आदमी के प्रतिनिधित्व कहलियै, जी। ई पर्याप्त छै कि केना? नहि, पर्याप्त नहि छै। जी। ओहिके लागि कि तऽ दुई आदमी में नहि, चित बुझा रहल छै ओहिमे अपने सब। पर्याप्त नहि छै। पहिने एक जीरो रहे, दूरू में जीरो में दू तऽ एहि समय मधेसी के प्रतिनिधित्व पहिने नहि होइ। नहि रहे। दोसर में की है, हमरा अहाँके जते सहकारी संघ संस्था छी सत्य छी, सब कोइ ओहि प्रकारके लगनो नहि करै छी, ओहि प्रकारके सहभागितो नहि लै छियै, ओहि प्रकारके वोटरो नहि बनै छी, ओहि प्रकारके नवीकरण नहि करै छी। तब अहाँ जेबै युद्ध लड़ऽ, अहाँ जेबै पार्टी कम सहभागिता होइ लए, तऽ ओहि प्रकारके अहाँके प्रतिनिधित्व होनाइ मतलब जरूरी छै। अपना सबके मधेश में सहकारी संस्था चलबै छियै, जी। लेकिन नीतिगत रणनीतिगत बात सबमे जायके चाही, ताहिमे चूकै छै अपना। बहुत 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 चूक जाइ छै। अहिएके अहाँके देखू ने, अहाँ केकर सहकारी तऽ फलाना नामके कहत। सहकारी कोइ व्यक्तिके नहि छै। अहाँके मीडियाके मार्फत सेहो जनाबै छी और दोसरो मीडियमसँ हम कहने छी, सहकारी संस्थामे अहाँ कतहु सदस्यता लेने छी तब तऽ मालिक भऽ गेली। नंबर अहाँके सदस्यता बुझा नहि प्रमाण पत्र भरल तऽ हम सदस्य नहि छी से नहि भूलू। अहाँ कोनो सहकारी से कारोबार केने छी, कारोबार के मतलब छी बचत रखने छी, निक्षेप रखने छी, तऽ अहाँ सदस्य छी ओकर, ई बुझि लू आइएसँ। काल्हि तक नहि बुझल छै, लेकिन आइ बुझने हेबै, अहाँ ओहिपर ध्यान नहि देने हेबै। कोनो भी संस्था सहकारी संघ संस्थासँ अहाँ ऋण लेने हेबै तबो बुझलू हम ओकर मालिक छी। बचत ताहि करै लऽ कऽ कहै छियै ऑनर बाय मेम्बर। अहाँ जतेक सहकारी संस्थाके शेयर लेलहा, बचत लेलहा, ऋण लेलहा, एकर मालिक छी। अहीँके एकर मालिकके रूपमे काम, कर्तव्य, अधिकार तीनू चीज प्रयोग करऽ पड़तै। काम लिए बेर नहि अहाँ ऋण लऽ कऽ अहाँके साधारण सभामे नहि जायब तऽ अहाँके अधिकार हनन भऽ गेल। अहाँके स्वयं ओहि जाकऽ अहाँके ओहिके अपने बारेमे, संस्थाके बारेमे, अवस्थाके बारेमे, ओहिके लोकलाइजेशनके अवस्थाके बारेमे बुझिकऽ अहाँ निर्धारण कऽ सकै छी। बचतके ब्याज रेट, ऋणके ब्याज रेट, सेवा शुल्क, कोनो या अध्ययनके बारेमे कोन प्रो पैकेज चला सकै छी, ई सारा चीज अपनेके साधारण सभासँ निट्रोल होइ छै, कंट्रोल होइ छै। ताहि लऽ कऽ कहै छै ऑनर बाय मैनेजमेंट। अहाँके जे व्यवस्थापन करऽके जते सदस्य छी, जते सहकारीके सदस्य छी, खाता खोलने के लिए नहि छी। जनकपुर के जते लोक सुनैत होइ, बीरगंज के जते लोक सुनैत, ऑल जते कोई अहाँ सुनैत हेबै, अपने के क्लियर रूपसँ बुझला पड़त। जेकर बचत में खाता में पाइ रखने हेबै, ऋण लेने हेबै, तऽ अहाँके साधारण सभामे अनिवार्य उपस्थित होनाइ जरूरी है। दोसर कंपनी जकाँ सहकारी संस्थामे नहि होइ छै। दोसर कंपनीमे, दोसर बैंकमे फोक्सी मत के होइ छै, मगर सहकारी संस्थामे स्वयं उपस्थित हुअ पड़ै छै। स्वयं एहि लऽ कऽ कि अहाँके श्रीमानके श्रीमतीके नाममे शेयर शेयर है, अहाँ जाकऽ भाग लेबै सेहो नहि हेतै। श्रीमानके शेयर नाम है, श्रीमती भाग लेतै सेहो नहि हेतै। स्वयं उपस्थित हुअ पड़ै छै। ई अपनेके बड़का, सबसे बड़का एकर महत्वपूर्ण चीज। अपने जे कहली तराई मधेशसँ दू दू आदमी प्रतिनिधित्व करै छै, एकर कार्य समितिके संरचना केहन होइ छै? सब संस्थाके अलग अलग संरचना छै। तेँ अपनेके संचालक समिति केंद्र लेवलमे कोनोमे 18 गो, कोनोमे 22टा, कोनोमे 25टा एना कऽ रखने छै। और ओहिमे निर्वाचन होइ छै। महिला कोटा 33%, और महिला कोटाके बादमे अपनेके खुला होइ छै और प्रदेश स्तरके एखुनटाके रहल 7 प्रदेश 7 एना कऽ बनायल रहै छै। तऽ ओहिमे सँ कोइ आदमी प्रदेशमे सँ लड़लक, कोइ महिला कोटामे लड़लक, कोइ खुल्लामे लड़लक, एना कऽ संरचना बनल जाइ छै, जकर अहाँके सदस्य सबसँ निर्वाचित भऽ कऽ बनै छै। और ओकर कार्यकाल अभी एनमे क्लियर कऽ देने, पहिने 5 वर्ष रहै, कोनोमे 3 वर्ष रहै, अब एनमे क्लियर कऽ देलकै 74 एनमे जे अहाँके 4 वर्षके लागि क्लियरेंस कऽ देलकै। अब अहाँके एकटा आओर मर्दके बात बता दै छी, सहकारी बैंकमे, सहकारी संस्थामे, सहकारी संघमे और दोसर बैंकमे, दोसर कंपनीमे की फरक तऽ आम जनताके बुझाइ ई जरूरी छै। हमरा एगो बता दिअ, कोनो भी बैंकमे, दुनियाके कोई भी बैंकमे अहाँ कर्जा लऽ लिअ, ओहि बैंकसँ अहाँ ओहि बैंकके अहाँ कर्जा दऽ देलियै, कर्जा देलियै तऽ अहाँके की कहत? चाबस कहतै, बढ़िआँ कहतै, गुड कहतै, बेसी से बेसी एक दिन टुगेदर कार्यक्रम कऽ देतै या अहाँके सम्मान कऽ देतै, ऐसे सभा कुछ नहि करतै। मगर सहकारी संस्थामे स्वयं अहाँ मालिक छी, नंबर 1। एहिमे कतबो लाखके अहाँ शेयर धनी छी, भोट एकेटा, वन मैन वन वोट। 100 रुपया के फर्क नहीं पड़े। नो, 100 रुपया के शेयर है 1 वोट, 1 लाख के शेयर है 1 वोट। एकटा ई बहुत बड़का महत्व चीज है। दोसर में की अहाँके ऋण के बात बतबै छली, एहिमे अहाँ सहकारी संस्था से ऋण ललू, ऋण अहाँ समय पर चुकता करू, जे टर्म ऑफ कंडीशन जे शर्त में लेली अहाँ, जे किस्ता में लेने छी, जे ब्याज में लेने, ओकर समय में पूरा करू। पूरा करला के बाद में अहाँ जे कारोबार के लिए ताहिसँ की भेलै, सहकारी संघ संस्था और बैंक सहकारी संजाल नफा में भेलै। नफा के एन में प्रष्ट रूप से पहिनो रहे, अभी एन में क्लियर कर देलकै, पहिनो रहे, इएह सहकारी में अवधारणा छै, मेन अवधारणा इएह छै। पहिनो रहे जे टोटल नफा के 25% संरक्षित पूंजी कोष कहै छै, ई छुटियाबै छै। ओहि छुटियाला 25% के रकम के अपने के जे ऋण लेने रहै छै, ऋण समय में तीर देने छै, तेकर आमदनी तेकर कारोबार 25% के 60% रुपैआ नगद फिरता दै छै। ई दुनिया में कोनो बैंक नहीं दऽ सकै छै। कर्जा लेनहा के कर्जा फिरता के लागी 1 रुपया छूट नहीं। मतलब समष्टिगत रूप में देश के अर्थतंत्र में वा आर्थिक क्रांति में जतबे एकटा करोड़पति के लगानी रहे छै ओतबे एकटा गरीब के होइ छै। ओ एकटा सहभागिता भेलै। सहभागिता एहिमे की भेलै, आत्मसंतुष्टि। आ अपन पैसा लगल छै तऽ की होइ छै, अपन महत्व दै छै, अपन लगानी के सोचे छै, अपना बारे में जागरूक होइ छै। एकटा ई तऽ छेबे छै। दोसर में अपने के ऋण लेलिए और ऋण बापत ब्याज दे देलिए तो प्रॉब्लम सॉल्व भऽ गेलै ने। वही बापत में अहाँ के नगद रुपैआ 25% के 60% अहाँके दैया सहकारी संघ संस्था बैंक कतहु में हारब तब प्रत्येक साल फेनो, एक साल के नहीं नंबर। दोसर में सहकारी संघ संस्था बैंक में की होइ छै, अहाँ बचत तऽ कतहु पैसा रखबै या कोनो बैंक में रखू तो बैंक वाला की करतै, आ संघ संस्था में दोसर कंपनी की करतै, अहाँ पाइ देलियै ओकर ब्याज देतै, जे बाजार के रेट से देते, 6 7 8 जेना में रखने छी तेना। सहकारी संस्थो अहाँके वएह रेट में दैया, सहकारी बैंको वएह रेट में दैया, 1% बड़ू थोपे के दैया, कारण अपन पूंजी दोसर ठाम नहीं जाए। ओहो कारण अहाँ बचत रखलिए आ निकाललिए, ओहो कारण कोनाहितो के अहाँ जे के लिए कारोबार, ताहि कारोबार से संघ संस्था या सहकारी बैंक नफा हेतै, कारोबार के हिसाब से नफा भेलै तेकर संरक्षित पूंजी के 25% पैसा जे छुटिएलै तेकर अहाँके ऋण में साइड करने चली, तेकर बापत 40% जे अहाँके थप पैसा, अहाँ ब्याज तऽ लेबे केलिए अपना पाई के, 1 लाख देलिए 10% या 12% ब्याज तऽ लेली 12,000, थप पैसा अहाँके 25% रकम के 40% रुपया अहाँके ठीक छै। दुनिया में कोई कंपनी या कोई बैंक में ई रूल नहीं होइ छै, ओनली सहकारी संस्था सहकारी बैंक में होइ छै वर्ल्ड में। ताहि लऽ कऽ अहाँके जापान में देखू एग्रीकल्चर कोऑपरेटिव के एते महत्व देने छै, जकर ओकर काम एते छै। साउथ कोरिया में जाके देखू। एहिके लेल सहकारी संस्था में बचत करऽ पड़तै। तऽ सहकारी संस्था दूगो चीज के बात करै छै, बचत के ओते महत्व नहीं देने छै जते अहाँके ज्ञान के महत्व छै, तपस्या के महत्व छै, अहाँके पैसा के महत्व नहीं छै, व्यक्ति के महत्व छै। अहाँ सहकारी संस्था में अहाँ सहभागी हैब चाहै छी तऽ अहाँके स्थानीय रूपमे अनिवार्य रूपमे कोनो सहकारी संस्था साथ जुड़ि सकै छी, नंबर 1। दोसर में अहाँके बिना पैसा देने सदस्य नहीं बनि सकै छी, तेकर सिद्धांत छै 7 गो सिद्धांत। तेकर तेसर सिद्धांत छै आर्थिक सहभागिता। अहाँ बड़ गरीब छी ने तबो अहाँके 100 रुपैआ कमा कऽ पसीना में लगा कऽ अहाँ दोसर में मनार सदस्य बनि सकै छी, दोसर क्लब में या दोसर कंपनी में। आर्थिक सहभागिता जरूरी छै, मगर अहाँके बिना पैसा के मेंबर नहीं बनि सकै छी। 100 शेयर रखला के बाद में अहाँ ओकर की भेली, मालिक भेली। अब जे प्रकार से अहाँ कारोबार, तेकर बाद में सहकारी संस्था में की छै अनिवार्यता बचत कहै छै, बचत अनिवार्य अनिवार्य। अहाँ 150 के लाइन रखू, 200 के लाइन रखू, 500 के लाइन रखू, अहाँके क्षमता की है ओहि आधार पर रखू। ई नहीं कहै छै जे तू 1 लाख लाख ला, मगर अहाँ 100 राखू 500 राखू, मगर अनिवार्य रूप में राखू, अहाँके रखू जे अहाँके आबऽ वाला वंश के लागि होय, आबऽ वाला अहाँके समस्या के टारक लागि होय, आबऽ वाला अहाँके बच्चा के बच्ची के भविष्य में काम के योग्य होय, अहाँके कल कारखाना सोचक लागि पूंजी के आवश्यकता के। और ई की होइ छै, दोसर पुस्ता में हस्तांतरण होइ छै। एक तऽ तपस्या के लिए ताहिसँ अहाँके बचत बनल, छोट छोट 100 रुपैआ या 500 रुपैआ बचा सकै छी, 5 लाख बचवा में गारो है ना। मरे 30 दिन में 29 दिन के कमाई अहाँ मजा से खाओ, मरे एक दिन के कमाई बड़ गरीब छी तो एक दिन केकरो में जौन में खटि सकै छी ना। एक दिन के कमाई अहाँ अपना वंश के लागि, अपना नाति पोता के लागि, अपना लागि राखि दू। वो एक दिन अहाँके समय अहाँके बीतैत जायत, 50 वर्ष के हैत, 40 वर्ष के हैत, अहाँके करोड़ रुपया हैत। आइ अहाँ जते गरीब महसूस करै छी, अहाँके बेटा पोता ओते गरीब नहि रहतै। सहकारी के मेन रुपया छै। राष्ट्रिय सहकारी बैंक, राष्ट्रिय सहकारी महासंघ जी एखन प्रादेशिक सरकार गठन भऽ गेल छै, देशमे 7 प्रदेश छै। जी जी प्रादेशिक संरचनामे प्रादेशिक प्रारूप के अंगीकार कयने छै कि नहि ई सब? बहुत खुशी बात कह देली अपने। अभी संघीय जे लागू छै ने, ई सबसे पहिले लागू भेलै सहकारी में। किला सब संस्था के नाम घुमा घुमा के संस्था के स्थापना छै। अहाँ देख लू, कृषि विकास कार्यालय के नाम कृषि ज्ञान विकास या विभिन्न कार्यालय के नाम परिवर्तन कार्यालय स्थापना है, मगर सहकारी संघ संस्था जे है जेकर पूरे संरचना स्थानीय तौर में चलि गेलै, प्रदेश में चलि एलै और संघ में चलि एलै। कार्य क्षेत्र संस्था के कते है, एक गाँव पालिका है तो एक गाँव पालिका भी, नगर पालिका भी, नगर पालिका के कार्य क्षेत्र वो अनुगमन नवीकरण सब कुछ है, ओकर सारा संपत्ति दायित्व है, अनुगमन सब सब देखते, दर्ता के प्रक्रिया सब देखते। प्रदेश लेवल में है एक नगर पालिका, दोसर नगर पालिका में तो प्रदेश लेवल में आयल, वो सारा के प्रदेश लेवल है जेकर अपना प्रदेश में 8 से 30 टा एहन संस्था छै। और संघे में अहाँके एक प्रदेश से दोसर प्रदेश के कार्य क्षेत्र है तो संघे में एगो ई संरचना है, दोसर में कारोबार के आधार पर सेहो है। छोट 2 करोड़ तक है अहाँके कोन लेवल के कारोबार है वएह देख लेते हैं। ओहिसँ ऊपर अहाँ बेसी 5 करोड़ में तब वही प्रदेश स्तर में जाए, 25 करोड़ से ऊपर अहाँ जाइ छी तब स्थानीय जाहिमे छै सेहो देखते, प्रदेशो देखते और संघियो देखते, सहकारी विभागो देखते और सहकारी राष्ट्र बैंक ओहि तरह से विभाजन कर अहाँके वित्तीय कारोबार में सेहो कंट्रोल कर रखे। वित्तीय प्रभावकारी में अहाँके की होइ छै, लैप्स सब बहुते होइ छै, काम करैत कालमे घटना होइ छै, अहाँके काम करैत कालमे गलती होइ छै, ओकरा समय समय पर सुधार करऽ पड़ै छै। समय पर सुधार नहि करतै तऽ ओ की होतै, खत्म भऽ जेतै। ताहि लऽ कऽ लोक की कहि रहल छै, सहकारी संघ संस्थामे जे अहाँ लगेबे नहि करबै, अहाँ बुझबे नहि करबै, ओकर शिक्षे नहि लेबै, आम पीपुलमे, आम जनतामे, समाजसेवीमे, आम राजनीतिक लोकमे हम ई कहै छी, प्रदेश नंबर 2 के आम राजनीतिक लोकमे, आम नागरिक समाजमे जे सहकारीके किताब या बुकलेट या ओकर ज्ञान हरेक टीवी यूट्यूबमे सबमे भेटै छै, अपने में ज्ञान लेल जाय आ सहकारी मार्फत सहकारी मैत्री कानून सब अवधारणा करल जाय। नगरपालिका के मेयर उपमेयर साहब सबके, जिला विकास के समन्वय विकास समन्वय संयोजक सबके, प्रदेश सभासद सबके, ई प्रदेश के जब अहाँके जे अनुहार देखऽ चाहै छी, खुशी अनुहार देखऽ चाहै छी, हर न खेतमे नलके पानी दिअ चाहै छी, नारासँ सीमित नहि। सहकारी मैत्री जाहि दिन बना लेब तऽ अहाँके नालामे पानी होने तऽ नहि, हरा हरा भरल सब उपलब्धि भऽ जायत। मगर ओहिके लागि अहाँके ओहि प्रकारके कार्यक्रम आबऽ पड़लै, ओहि प्रकारके बजटिंग आबऽ पड़लै। प्रदेश सरकारके क्षमता अभिवृद्धिमे प्रश्न चिन्ह लगाउ तऽ अपने प्रदेशमे आइ तक अहाँ सहकारी क्षेत्रमे प्रवर्धनके लागि, सुदृढीकरणके लागि किछु नहि केने छै प्रदेश सरकार। कतेक करोड़ रुपया केने छै, केने छी तऽ 1 करोड़ से हेतै, 1 रुपया से हेतै? ई बहस के विषय छै, अपने संगे के वार्तालाप जारी रहतै। दर्शकवृन्द, कार्यक्रम में एकटा छोट व्यावसायिक विश्राम के समय भऽ गेल अछि, तकरा बाद फेरसँ आजुक हमरा सभक अतिथि ध्रुव नारायण यादव जी संगे के वार्तालाप जारी राखब। एखन के लेल शॉर्ट कमर्शियल ब्रेक। पुनः स्वागत अछि कार्यक्रम प्राइम टाइम लाइव में। आजुक हमरा सभक अतिथि छथि जिल्ला बचत तथा ऋण सहकारी संघ धनुषाक 10 वर्ष नेतृत्व केनिहार आ एखन राष्ट्रिय सहकारी बैंक के संचालक छथिन ध्रुव नारायण यादव जी। हिनका संगे बातचीत भऽ रहल अछि सहकारी क्षेत्र के विषय में समष्टिगत रूप में। अपने जे कहैत रहे प्रदेश सरकार, प्रदेश सरकार के कोनो बड़का अनुभव नहीं छै, नया एक्सपेरिमेंट छै प्रदेश सरकार, वो अपने नया एक्सपेरिमेंट छै। तऽ सहकारी क्षेत्र के कोन तरह से, कियाक तऽ कृषि के प्रचुर संभावना भेल प्रदेश, किसान सबके प्रदेश, प्रदेश नंबर 2, कोन तरह से अपने नहीं कहले जे जाहि किसिम से पर्याप्त रूप में गृह कार्य होबऽ चाही, एकटा बजट कार्यान्वयन होबऽ के चाही, ओ नहीं भऽ रहल छै, कोन तऽ एकरा स्पष्ट कऽ देना। हम अपने के अभी भूमि व्यवस्था तथा कृषि तथा सहकारी मंत्री शैलेंद्र प्रसाद शाह जी या ओकर राज्य मंत्री योगेंद्र राय जी हमरा सब विभिन्न समय पर छलफल करै छथिन। मंत्री जी चिंतन छथिन, तऽ चिंतन करला से तऽ नहि होतै। चिंतन करला के बाद में एक बजट रखल के जे प्रत्येक जिला में सहकारी प्रवर्धन या सुदृढ़ीकरण के लागि 1-1 करोड़ रुपया से गैप भऽ गेलै। अहाँके ओहि षड्यंत्र में तऽ लिख दिअ पड़लै ने कागज में, कार्यान्वयन नहि भेलै। अब वही के आर्थिक मामला में विजय मंत्री जी वो सहकारी क्षेत्र में लगानी कऽ के अगाडि बढ़ाल जा सके, ओहि क्षेत्र के तऽ कार्य योजना नीति में आबऽ पड़लै ने। हम कहै छियै सहकारी मैत्री शिक्षा योजना लाउ ने, सहकारी मैत्री तालिम स्वास्थ्य लाउ ने, सहकारी मैत्री कृषि कार्य योजना लाउ ने। अपने के बहुत ठाम अहाँके कर्मचारी नहीं पर्याप्त है, यंत्र सब नहीं है, अपने वही प्रकार के बजट छुटियाओ। 8 जिला तो है अपना और के अभी क्लियर, 8 जिला जिला संघ है, 8 जिला में विषयगत संघ सब है, 44टा जमा संघ है। अहाँके जम्मा 50टा संघ के हैंडलिंग करू ना। 50 गो संघ में ओनली ओनली 1 अरब, 1 अरब रुपया सहकारी प्रबंधन सुदृढ़ीकरण में रखू। 136 गाउँपालिका नगरपालिका हाला 136 करोड़ रुपया राख दू। अहाँके सहकारी के यंत्र मार्फत अहाँके जे 1 अरब रहते तो सहकारी बैंको 1 अरब रुपया लगानी क क 2 अरब के प्रोविजन ल जेबै। गाय भैंसी पाला वाला किसान सब चाहे छै हम किसान में गाय भैंसी पाली, तो राष्ट्रीय सहकारी बैंक के संचालक के नाता से हम ई कहै छी, हम विभिन्न क्षेत्र में साधारण सभा बोलै छी, जे जे महिला सहभागिता सहकारी संस्था सब ओहि सब में जे काम के लागि अहाँ इच्छुक छी, जे अहाँके सीप है वही काम के सीप बराबर अहाँ अपना संस्था में मांग करू ऋण। संस्था में अहाँके ऋण के लागि पूंजी नहीं हेतै, उ ऋण सहकारी बैंक के सदस्य हेतै या सहकारी नहीं हेतै तऽ सदस्य बनि जेतै, वही मार्फत अहाँके सहकारी बैंक के पैसा अहाँके क्षेत्र में पहुँचतै। अभी के अहाँके प्रदेश के जे टोटल बजट है एहि प्रदेश में आइ तक केंद्र लेवल के संघ के सरकार के नजरिया नहीं देखल गेलै, तो के देखते प्रदेश सरकार स्थानीय सरकार सब। अहाँके सहकारी मैत्री जे अहाँ बनबै छी, व्यक्ति के सहकारी संस्था नहीं होइ छै, कोनो पार्टी के नहीं होइ छै, अपने के क्लियर बुझा पड़लै सबके। ई अहाँ पैसा दै छी तऽ कोई व्यक्ति के नहीं दऽ रहल छी, ई ओहिटा रजिस्ट्रेशन, एकर ऑडिटिंग, एकर सभा, एकर सम्पूर्ण मैनेजिंग भऽ कऽ क्रियाकलाप हो रहल छै। खुदा नहि चाही की होइ छै, 2-4 गो मैनेजमेंट खराब होइ छै, 100% विद्यार्थी सब पास नहीं होइ छै, 1-2 गो खराब होइ छै वित्तीय कारोबार के कारण या शिक्षा के कारण या कुछ लोभी आदमी या कोनो क्षेत्र के आदमी में प्रवेश केला के कारण, जे कहि देल कए बेर लोग कहि दै छै झोले सहकारी कैसो कहि दै, सहकारी के झोले हेबे नहि होइ छै। 25 आदमी के बुलि कऽ अहाँके सहकारी संगठन कऽ सकै छी, जते वित्तीय कारोबार अहाँके है, जते अहाँके पूँजी ओहने प्रकार के कार्यालय खोलि सकै छी। ई जरूरी नहीं। प्रदेश सरकार के नीतिगत त्रुटि भेलै। सहकारी संस्था के सबसँ नजदीक से देखऽ वाला स्थानीय सरकार, स्थानीय सरकार के बिहेव की छै सरकारी ऊपर? स्थानीय सरकार के 136 गाउँपालिका के नगरपालिका के उप महानगरपालिका के मेयर साहब के उप मेयर साहब के कार्यकारी अधिकृत के हम यही जनकपुर के सीता शरण होटल में 2 दिने कार्यक्रम रखने छी। कार्यक्रम गत साल में रखले और साल रखने छी, सबके अनुरोधो के लिए सबको एबो के बहुत नहीं एले। मगर जहिया सहकारी के बारे में पूछली तो कोनो स्थानीय सरकार में सहकारी विकास के लागि प्रवर्धन के लागि 5 लाख से बेसी बजट नहीं सुनी, जबकि सरकार की कहै छै विपन्न और सहकारी और के 25-15% कोष अहाँके बजट ओहि सरकार के छिटियाउ। सहकारी प्रवर्धन के लागि एहि स्थानीय सरकार सब ध्यान आकर्षण न्यून नहीं है तो से नहीं, कोनो में है कोनो में नहीं है, कोनो में तो शाखा कार्यालय तक नहीं खोलल के, एकर शाखा के अधिकृत हेतै या एकर तालिम के लागि पैसा दऽ देबै या एकरा भवन प्रवर्धन में कऽ देबै या एकरा के और वित्तीय में छूट कनी के नरम ब्याज दे देबै कोष बना के 1%। सप्तरी में एगो नगरपालिका के नगर नाम अभी बिसरल छी, जे अहाँके 50 लाख रुपया नगरपालिका से कोष प्रबंधन के खड़ा कलके और दोसर संस्था और के 20-20 लाख रुपया 1% में देलके और जनता के उ संस्था 2% में देने, लाख रुपया में 2000 के ब्याज साल के, तब ने उ लगानी करते किसी कृषि क्षेत्र में। अहाँ कृषि क्षेत्र के बात लगानी के करबे, खाद के मोल है 1400 रुपया, ओकर कोस्ट के देते, हाई कोस्ट में लगानी कर नहीं सकते। तो लऽ कऽ प्रदेश सरकार से हमर क्यों विनम्रता रहै छै, सहकारी अभियान के प्रदेश अभियानी के तरफ से हम की कहै छी, प्रदेश सरकार अपने किनको सहकारी मैत्री जा चाहै छी तऽ अहाँके बहुते पैसा विकासमे करू, ओहिमे कोई दू मत नहि। मगर प्रदेश विकास कोष, प्रदेश प्रबंधन सहकारी कोष खड़ा करू, जाहिमे अहाँ अभी पैसा अहाँके खर्च नहीं भऽ रहल है, फ्रीज हुआ अवस्था देखा गेलै, ओहिके लागि अहाँ 5 अरब रुपया मात्रै राखू, 5 अरब रुपया मात्रै राखू। उ जनता के जिला संघ और के प्रदेश संघ के मार्फत, विषयगत संघ के मार्फत, स्थानीय सहकारी संस्था के मार्फत जनता में जेतै। अहाँके पैसा फेरि बिना ब्याज में नहीं, 1% ब्याज में वा 2% ब्याज में हम संघ जिला संघहरू प्रदेश संघ सब सब लऽ जेतै। उ संस्था 1 से 2% राखि कऽ 3 से 4% में जनता के हाथ में पाइ देतै। जे जनता अइए के आम जनता 2 नंबर के प्रदेश के जनता अहाँके अपेक्षा जे केने है जे हमरा के कम ब्याज में प्राप्त हुए पैसा, पूंजी प्राप्त हुए, त हम कृषि क्षेत्र में क्रांति करती, दूध क्षेत्र में क्रांति करती। अखी ऊखू वाला से पैसा के कन लिया, हम कृषि ऊखू संघ सेहो ये छै, ओहि मार्फत कृषि के चीनी मिल के व्यवस्थापन कर सकै छी, स्वास्थ्य सहकारी संघ खोल सकै छी। अहाँके पूंजी रहत तब ने खोलबै। सबसे बड़का यह पूंजी के अभाव प्रदेश अइए के तरायन क्षेत्र में, प्रदेश नंबर 2 अब तो अखनी भेलै तरायन क्षेत्र, तेज बात करी, तरायन क्षेत्र में के जे पूंजी वाला सब बड़का बैंक बुझे छै, ए लेवल के बैंक पे दौड़े छै बाबू भैया जका, गरीब के हिसाब से या हमार पैसो रह जाए, हमरा पैसो के ब्याज आवे आ जनतो कनि खुशी भऽ जाए, से सोच नहीं छै, विजन नहीं छै। ताहि लऽ कऽ प्रदेश सरकार एहि मार्फत जाए, जेकर नमूना अहाँके भारत में छै। भारत सरकार महासंघ छै, भारतीय सहकारी महासंघ, तेकरा मिनिमम 10 करोड़ से बेसी रुपया अहाँ दै छै महासंघ के। उस महासंघ स्टेट संघ और के दै छै, स्टेट संघ जिला संघ सब दै छै, जिला संघ प्राथमिक संस्था के दै छै, और ओकर असूली रेट ई कहबै जे पैसा देलकै चंदा में चलि गेलै, फिरता नहीं मुदा केना करै छै, जनता पे करतै नहि। असूली रेट जे छै 99% 5.5% 0.5 में। अब कहू समष्टिगत रूप में सहकारी कहिते मात्र ध्रुव नारायण यादव अबै छै कि एकटा अपने वास्तवमे अभियानी छियै, एकटा सहकारी के शिलान्यास से लऽ कऽ ओकर प्रत्येक वर्ष के प्रगति बुझल जाइ छियै, नहि समीक्षा कार्यक्रम में जाइ छियै, वार्षिक उत्सव में जाइ छियै, सफलता के कार्यक्रम में जाइ छियै अपने। समग्र में जाहि उद्देश्य से सहकारी स्थापना भेलै, संघीयता अयलै, ई संघीयता से सहकारी क्षेत्र के फायदा भेलै कि घाटा भेलै? संघीयता अयलासँ सहकारी में बहुते फायदा अयलै, फायदा भेलै, फायदा भेलै। और पहिनेहो अहाँके सहकारी इएह चाहै छै, सहकारी में गवर्नमेंट के हस्तक्षेप नहि होइ छै, ताहि लऽ कऽ विकेंद्रीकृत शासन चाहै छै सहकारी। पहिले अहाँके आईसी अंतर्राष्ट्रीय सहकारी महासंघ में नेपाल के सदस्यता नहि देलकै, नहि देबे नहि करै, कैला केंद्रीय सरकार संस्था सब चलबै, जकर 830 रहै साझा संस्था सब, सरकार अपने कर्मचारी नियुक्ति करे, सरकार अपने रंग के जाके समिति बना दे और सरकार द्वारा संचालन होए, तो अंतर्राष्ट्रीय सहकारी महासंघ और सदस्यता देलकै। तऽ कहलकै कैला नहि देब, कहलकै सहकारी श्वेत तथा स्वतंत्र होइ छै। एकर उद्देश्यमे 7 गो में उद्देश्यमे एगो छै ऐच्छिक तथा खुला, दोसर छै प्रजातांत्रिक नियंत्रण, सदस्य अपने प्रजातांत्रिक ढंगसँ संरचना से गठन हेतै, नियंत्रण अपने करतै, तकर बाद छै आर्थिक सहभागिता, चौथा छै स्वायत्त तथा स्वतंत्र, अपने प्रकार के ओकर संरचना छै, अहाँ हस्तक्षेप नहि कऽ सकै छी। ताहि लऽ कऽ अखनके संहिता जे हस्तक्षेप करऽ प्रदेश सरकार तऽ नहि, संघीय सरकार तऽ नहि, स्वयं स्वयं प्रदेश सरकार है, स्वयं संघीय सरकार है, मगर कहै छै ने संघीय सरकार के नियम प्रदेश सरकार से नहि टकराके चाही, कहै छै ने, ओ एगो सामान्य भूमिका भेलै, अधिकार के बात नहि होइ छै। ताहि लऽ कऽ सहकारी संस्था एकर स्वयं एकर संरचना छै, ताहि लऽ कऽ ई अवधारणा सहकारी के अवधारणा छै। तऽ ई अवधारणामे सहकारी संस्था 2048 के बाद एन जे एलै, तकर बाद सरकार छोड़लकै, तब अहाँके अखनी नेपाल भरिमे 34,512 से बेसी सहकारी संस्था दर्ता छै। दर्ता प्रक्रिया सेहो सहज भेलै। नहि नहि, दर्ता तऽ सब दिन बढ़तै, अब तऽ कनि आओर एकीकरणमे जा रहल छै। पहिने 48 के अनुसार, तकर बाद दू आदमी जे रहलै सहकारीमे सब कोइ गठन भेलै, अपन अपन पैसा लगा निकलकै, और जे सरकार भरि साल केलकै तऽ 4 साल 5 साल केलकै तऽ 830 भेलै, आ सरकार जे छोड़ि देलकै अपन स्वतंत्रता देलकै तऽ अभी 34,500 जे स्थानीय लोकके लगानी, स्थानीय रोजगारी के रोजगारी, स्थानीय के पूर्ति। अहाँ हमरा एगो मानि लिअ छोट उद्यमी चलबऽ के है, दूध डेयरी चलबऽ के है, पैसा के देतै? एहि सहकारी संस्था से लऽ जाइ छै। समय बहुत कम छै। जेना बैंक सबके आर्थिक अवस्थामे हरासमेंट अबै छै तऽ मर्ज होइ छै। जी जी। एकटा इहो बात आबि रहल छै जे कतेक सहकारी सब आब डूबऽके अवस्थामे, बन्द होबऽके अवस्थामे छै, एकरा सबके मर्ज कयल जाय। अर्थमंत्री सेहो बजै छथिन जे आब मर्ज करू, नहि चलबऽ सकै छै। तऽ की छै अवस्था? नहि, सहकारी संस्था नहि चलबऽके अवस्था नहि होइ छै। सहकारी संस्था वित्तीय बैंक और में, वित्तीय क्षेत्र में जब बैंक और के संकट एलै, अमेरिका देश में तऽ 68 गो बैंक तऽ एके बेर ए लेवल के बैंक सोआ धोआ ध्वस्त भऽ गेलै, मगर सहकारी संस्था अमेरिको में ध्वस्त नहि भेलै। उदाहरण छै, कैला एकर सदस्य स्वयं मालिक होइ छै, एकर ऋणी स्वयं मालिक होइ छै, ताहि लऽ कऽ एकर अवस्थो अपने सृजना खड़ा करै छै, ओकर अहाँ स्वयं सहभागिता हेबै छै। अब हमर अहाँके कोरियाके बात कर रहल छी, ओहो अहाँके 3 4 5 हजार 10 हजार 15 हजार सहकारी संस्था छलै। तऽ छोट छोट संस्थामे रहलाके कारण लागत कोस्ट, जेना वित्तीय खर्च कहै छी अपना, संचालन खर्च कहै छी अपना, ओ बेसी होइ छै। मानि लिअ ऑडिट करबऽ पड़तै 5 गो संस्था तऽ 5 ठाम करऽ पड़तै, तऽ ऑडिटर तऽ 5,000 के लेलकै तऽ 5 टा 25,000 चलि गेलै। आब सब कोइ एके ठाम भजबै तऽ 5,000 नहि लेतै, आओर कारोबार की हेतै, बलियो हेतै, कर्मचारीमे खर्चा कम हेतै, भाड़ा एक ठामसँ लगतै। ताहिके सहकारी संस्था अब जे अर्थमंत्री जी होइ या सहकारी मंत्री जी होइ या हमर सहकारीमे क्षेत्रमे लागल लोक, छोट छोट सहकारीसँ हम अहाँ अपना जे पूर्ति करऽ चाहै छी, आकांक्षा जे पूर्ति करऽ चाहै छी जे पूरा नहि हो सकै है, ताहि लऽ कऽ अपना छोट छोट पूँजीवला सब एक मुष्ट बनि जाउ, एकठाम भऽ जाउ, तकर कोष बड़का हेतै, कोष बड़का हेतै तऽ लागत कमजोर, कम खर्च कम हेतै, संचालन खर्च कम हेतै, तऽ नफा बेसी हेतै, तऽ नफा बेसी हेतै तऽ सदस्यके बेसी उत्पन्न हेतै, ताहिमे अपना आरके ब्याजमे सस्ता कऽ सकै छी, प्रॉफिट में जायके एकटा उपाय। ताहि लऽ कऽ संस्था सबके एकीकरण में जाय लागी एहन अवधारणा में अब उप महानगरपालिका में 5,000 सदस्य भेला संस्था रह पड़लै, बचत ऋण एकटा रहतै, कृषि एकटा रहतै, सबके अलग अलग में 5 विभाग में अभी बांटल छै सहकारी संस्था के, एहन अनुसार ताहि प्रकार के एहन सब शुरू हेतै। कार्यक्रम के अंत में छी, बहुत चीज बुझऽ के बाकी छल, समय बहुत कम छै। अब अंत में सहकारी संचालक से लऽ कऽ एकटा छोट जे सहकारी के मालिक बुझै छथिन, बचतकर्ता, ऋणी, हुनका सबके की कहऽ चाहबै अपने? हम सबसे पहिने जते भी संचालक संस्था के है वो सारा प्रदेश सरकार, स्थानीय सरकार, संघीय सरकार के नजरिया ई देखल जाए उनका और के लागी, और स्वयं अपनो सब संचालक से बुझल जाए, उ सब वॉलेंटियर खेट रहल छै, कोई भत्ता तलब नहीं पाबि रहल छै। मिनिमम जे दिन खटतै ताहि दिन मिनिमम के पैसा दै छै ओकरा, 500 1000 बात खाइके पाइ कर्मचारी के तलब दै छै सहकारी संस्था में। तऽ ई एकटा पूर्ण रूप से बुझल जाए। सहकारी संघ संस्था में जे कोई लागल छै संचालक में, तऽ ई हमर व्यवसाय है, एहिमे हम खटि कऽ बहुते पाइ कमायब से सपना छोड़ि देल जाए, कमाइ ला दोसर ठाम है। ई समगत रूप में सब कोई मिलके एगो संस्था व्यवसाय चलाबी, एकर व्यवस्थापन खर्च में कर्मचारी में जे खर्च हुई बाकी में सबके नफा हुए, ई संदेश होइ छै। आम जनता में सामूहिक नाफा करऽ वाला चीज छै। जी। आम जनता में, आम राजनीतिक लोग में, आम सामाजिक में हम ई कहऽ चाहै छी जे सहकारी संस्था के अहाँ बुझै छली व्यक्तिगत एना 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 सहकारी मतलब ई व्यक्ति के नहि भेलै कि समाज के क्षेत्र के ई छोड़ि देल जाय, ई पूरे रूप से छोड़ि देला, कंसेप्ट नहि, कानूनो धर्म में सेहो हम कहि रहल छी, कोई नहि एकर मालिक है, जेकर एकर सदस्य सब एकर मालिक है। जतऽ अहाँ बचत रखै छी, जतऽ अहाँ ऋण रखै लै छी, जतऽ अहाँ शेयर रखने छी, ओकर सब कोई मालिक छी। एहि संस्था के एकल व्यक्ति कोई मालिक नहीं। संचालन के पद्धति में कोई अध्यक्ष बनब 4 वर्ष के लागी, फिर कोई दोसर कोई अध्यक्ष बन सके, जे सब कोई जेकरा मानते से अध्यक्ष बन सके। ई सहकारी संस्था एहन चीज है, सबसे गरीब है सबके ओकरे मान के अध्यक्ष, अहाँ सबसे बड़का उएह। सामूहिक नेतृत्व, सामूहिक विकास। जी, ताहि लऽ कऽ कहै छै एकरा स्थानीय पूँजी, स्थानीय में लगानी, स्थानीय बेरोजगार के रोजगारी पहिलो प्राथमिकता अछि। ताहि लऽ कऽ सहकारी मैत्री, सहकारी जाहि गाँवमे अहाँके बनलो रहत, जाहि गाँवमे अहाँके सहकारी के शिक्षा रहतै, लीडरशिप रहतै, ओ गाँवके आर्थिक अवस्था, हरेक व्यक्तिके अनुहार, हरेक व्यक्तिके बोलऽके क्षमता, कैपेसिटी, सीप के नेतृत्व विकास सेहो होइ छै, सारा चीज अहाँके सुन्दरता लौतै। आर्थिक विकास, नेतृत्व विकास, सब टोटल। महिला सशक्तिकरण अहाँके देखू ने, हजारों हजार महिला छै जेकर अहाँके अपन लीडर के छाने छै, अपन वोट दऽ कऽ अपन सदस्य नहि, हमरा पैसा और के सबके पैसा के मालिक ई रहते आब सदस्य। तऽ ओहि आदमी शिक्षा भऽ गेलै तऽ काल्हि को मेयर के चुनाव देते रहे ने, हमरा और के भविष्य चलौती मेयर, तऽ हम बढ़िया लोग के मेयर बनायब। पैसा के कारण, पार्टी के कारण, जाति के कारण मेयर वोट नहि देब। नेतृत्व के लेल जी समग्र विकास वा कही राजनीतिक नेतृत्व के लेल सेहो जी। एकटा बहुत सहयोगी। राष्ट्रीय सहकारी बैंक जनकपुर में छै, 8 जिला में अपना प्रदेश में छै, एकर शाखा छै। आम जनता में सहकारी संस्था के भीतर में सदस्य लता लऽ कऽ, आम जनता के सहकारी और संघ संस्था के सहकारी बैंक में सदस्य लऽ कऽ और सहकारी बैंक से ओकर ऋण उपलब्ध कऽ कऽ अपन क्रियाकलाप जे उद्योग धंधा आर्थिक स्थिति जे कमजोर है ओकरा उठायल जाय, हमर इएह शुभकामना छै। दोसर में किसान सब जे गाय भैंसी या खेती पाती के लागि पैसा आवश्यकता पड़े, सहकारी संस्था में अहाँ सदस्यता लेल जाय। ओहि सहकारी संस्था के अहाँके जे सहकारी बैंक में सदस्य नहि लेने छै ओकरा कहू सहकारी बैंक में सदस्यता ले। सहकारी बैंक मार्फत अहाँ खेती के लागि पाइ मांगै छी तऽ खेती के लागि मांगू, भैंसी के लागि मांगै छी तऽ भैंसी के लागि मांगू, गाय के मांगे लागि छै गाय के लागि। प्रदेश नंबर 2 में एहि क्षेत्र के लागि सहकारी बैंक अहाँके 5 अरब रुपैआ बजट छुटियल छै। अहाँके आबऽ पर नहि लै ला, पैसा के कमी नहीं हुआ देबे, उद्योग धंधा के लागि पैसा के लागि कमी नहीं हुआ देबे, मगर आत्मनिर्भर हुआ पड़ले, जे लिए बोले से पारस्परिक हुआ पड़ले, हम दोसर के धन नहीं लेबे अपन धन नहीं छोड़बे, से हुआ पड़ले। सहकारी के मेन मूल दर्शन इएह छै। इच्छा शक्ति हुआ पड़ले जी। अपने के अमूल्य समय के लेल बहुत बहुत धन्यवाद। अपन टीवी नाम, अपन परिवार, अपन और अपन पूरन भाई, हमरा बहुत खुशी लगल जे सारा बहुते टीवी में हम अंतर्वार्ता 10 गो छली, होइतो होइतो में आई अपन टीवी सेहो अपन बात राखा पौली और अपना प्रदेश के सहकारी अभियान में जे अवस्था है से राखा पौली। और राष्ट्रीय सहकारी बैंक देश लेवल में बैंक और के ए लेवल से गरिमा में रखल जाइ छै। सरकार के संविधान में लिखल छै 3 खम्बा में 1 खम्बा सहकारी, सरकार निजी सहकारी, तै खम्बा के अंतर्गत सहकारी बैंक के संचालक के नाता से अहाँ सब परिवार के शुभकामना दै छी और एहने एहने सहकारी आवाज सबके अपने से उठाल करल जाए और वही अवस्था में अपने के विशेष विशेष अभियान से तरफ से सहकारी अभियान के तरफ से एहि परिवार के हमार शुभकामना दै छी, अगाडि बढ़े और हमरा बजा के जे मौका देलियै सम्पूर्ण सहकारी कर्मी अपने सबके धन्यवाद देत, हमहूँ धन्यवाद दै छी। जय सहकारी। धन्यवाद दर्शकवृन्द। कार्यक्रम प्राइम टाइम लाइव में आजुक हमरा सभक अतिथि राष्ट्रीय सहकारी बैंक के संचालक एवं जिला बचत तथा ऋण सहकारी संघ धनुषा के करीब 1 दशक से नेतृत्व केनिहार ध्रुव नारायण यादव जी संगे सहकारी क्षेत्र के विषय में बातचीत भेल। सहकारी के स्थापना उद्देश्य से लऽ एखन धरि के अवस्था, चुनौती सबके विषय में बातचीत भेल। तकर बाद संघीयता के बाद जे संरचना सब एलियै, सहकारी कोन तरह से अगाडि बढ़ि रहल छै, यावत विषय में बातचीत भेल। फेर से दोसर श्रृंखला में विशेष व्यक्तित्व संग फेर से उपस्थित हैब। एखन के लेल अपने सबसँ आज्ञा चाहै छी। नमस्कार।